हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब। आइ छै संध्या अर्घ, ओहिके लेल देखै छी हम प्रसाद बनबै लए सुज्जी हम भुजै लए चढ़ा देलहुँ। हमर सुज्जी भुजिके हमर पिरुकिया सेहो बनि गेल। एकर ब्लॉग हम अलगसँ प्रॉपर ब्लॉग देब, नहि तऽ बहुत लम्बा भऽ जेतै। हम शॉर्टकट हम देखबै छी जे अगिला ब्लॉगमे हम सबकिछु देखायब जे केना हम बनेलहुँ, की सब देलहुँ। एहिमे गुजिया बनाके एम्हर सबटा हम छानि लेब। एम्हर टिकरियोके हम अलगसँ प्रॉपर ब्लॉग देब, एखन शॉर्टकट छै। इम्हर सबटा हम छानि छानिके निकालि लेलहुँ। ई हमर बनबै छथिन ओ कुरबा परके दैके लेल, हाथी परके दैके लेल ओ जे रोटी नहि तऽ गोल गोल डिजाइनवला जे बनै छै। एम्हर मेन प्रसाद जे होइ छै ठेकुआ, ओकर हम देखबै छी। ओ ठेकुआके लेल ओहिमे चिन्नीके घोल बना लेलखिन हँ। ओ चिन्नीके घोल दऽ कऽ चिन्नीवला जे मिठका होइ छै ओ बनेथिन। चिन्नीके घोल दऽ कऽ सबटा आटा नीकसँ सानि लेलखिन। जतेक सुन्दरसँ आटा सनबै ओतेक ही फूलल फूलल बहुत ही बढ़िआँसँ बनत, एकदम सॉफ्ट लरम। आब सब देख सकै छियै जे कतेक सुन्दर ओ बनाकऽ तैयार करै छथिन। हमर दियादनी सबटा ओ बनबै छथिन, साँच वएह बनबै छथिन। हुनके हाथके बहुत ही नीक साँच बनै छनि। सबटा ओ बना देथिन तखन हम छानै लए एम्हर चुल्हि जोड़नहे छलहुँ। ओम्हर तेल फरचून देने छलहुँ, फरचूनेमे ईसब बनै छै। आब सबटाके हम एक एक कऽ कऽ छानि लेब। देख सकै छी जे कतेक सुन्दर फूलल फूलल बनै छै, जेना रोटी फूलैए ओहिना। ई एगो आओर होइ छै, ई मड़ुआवला। एकरा गङ्गुआरि डिजाइन रहै छै मगर एकरा मड़ुआवला कहै छै। एम्हर हम पिठार पीसिकऽ सिन्दूर पिठार कोनिया सबमे लगा लेब। एम्हर हम डाला सजायब। आब हम सबमे सिन्दूर पिठार सबटा डाला कोनिया जतेक होइ छै, जे जे चीज होइ छै सबमे हम लगा लेब। सबपर सिन्दूर पिठार जे होइ छै सब हम लगाकऽ एम्हर हम डाला सेहो सजायब। डालामे जतेक फल फ्रूट सब होइ छै, जतेक होइ छै नारियल, डाभ, नेबो आओर जतेक फल फ्रूट मर मिठाइ जे होइ छै सबटा हम दऽ कऽ सजायब। आओर जे टिकरी पिरुकिया साँच कटबी ईसब बहुत ही किछु बनैए, बहुत ही किछु पड़ै छै सबमे। हम गुजिया जेहन गुजियो, हँ गुजिया हम देब, साँच देब, टिकरी देब, ओ गङ्गुआरिवला मड़ुआ सेहो देब। एम्हर हमर डाला सजि गेल छलै, डाला निकलैके बेर भऽ गेल। आब हमरा घरसँ डाला निकालि देलखिन घाटपर जेबाके लेल। देख सकै छियै हमरा घरसँ आब सब आदमी घाटपर चलऽ लागलखिन। सब रेडी भऽ गेलियै, हमसब रेडी भऽ गेलहुँ, हमहूँ सब घाटपर जाइ छी। दूटा डाला हमरा सब एतऽ जे डाला सब निकलि गेलै। एम्हर हमहूँ निकलि गेलहुँ। एम्हर हमर सासू माँ पाबनि करै छथिन, ओहो निकलि गेलखिन। आओर हाथमे आगि, गोइठापर आगि लऽ कऽ जे लोक पबनैतिन वएह लऽ कऽ जाइ छथिन। हमसब घाटपर चलि अएलहुँ। देख सकै छी जे हमर घाट कतेक सुन्दरसँ सजावट भेल छै। सब अपने मिलिकऽ सजावट केलखिन। पूरा घाट एकदम बहुत ही सुन्दर, लाजवाब, एतेक सुन्दर कहि नहि सकै छी, कतेक सुन्दर सजाकऽ तैयार कऽ देलखिन। ई हमरा गाँवके पोखरिपर भगवती स्थान छथिन, बहुत ही शानदार भगवती छथिन। इम्हर आब हम घाटपर सिन्दूर पिठार, सिन्दूर पिठार सेहो लागै छै, तखन जाकऽ कोनिया पसराइ छै। सब आब हम पसारि लेलहुँ। देख सकै छी जे कतेक बड़ा हमर सबके पोखरि अछि, एहिमे कतेक पानि छै, बहुत ही देखैमे सुन्दर लागै छै। सबटा हमर कोनिया सब पसरा गेल, सबमे धूप दीप सब हम जलाके एकदम तैयार कऽ देलहुँ। देख सकै छी जे कतेक सुन्दर पबनैतिन सब आब हम पानिमे सेहो जाइ छथिन। देख सकै छियै जे सब एतऽ आजा बाजा सेहो बाजैत अछि। इम्हर आब हमर घाट उठबैके बेर, डाली उठबैके बेर भऽ गेलै। आब हमर कोनिया सब उठबै छथिन। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जाय वीडियो नीक लागैत तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब, ज्यादासँ ज्यादा शेयर करब। जे आदमी चैनल सब्सक्राइब नहि केने छी ओ चैनल सब्सक्राइब जरूर करब आओर वीडियो अहाँ सब देखू आओर वीडियोके चैनलके सपोर्ट करू। हमर सबके आब पाबनि भऽ गेल। संध्या अर्घ्यके बहुत बहुत अहाँ सबके शुभकामना अछि। के सब पाबनि करै छी, अहाँ सबके नीक जकाँ पाबनि भऽ गेल? हमरो तऽ बहुत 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 ही नीकसँ पाबनि भऽ गेल। आब भोरका अर्घ हम काल्हिवला देखायब। आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब।